बुढ़िया बिना घर जे है पूरा सुना सुना लगै है। भने बेचारीके जे इलाज करा दितियै तऽ आइ नीक भऽ जैतै बेमारीसँ, तऽ आइ घरमे तऽ रहितै ठहरल। आ से जे समय पर ताकूत नहि केलियै, बेचारी मरि गेलै। आ दुनू प्राणी रहिती तऽ हाँ हाँ ही ही संगे संगे करती। आ कौआ काठी नहि तऽ अङ्गनामे बैसल छी, न कोनो आदमी आइ आबै है न जाइ है भिक्षान न दही पूछैया। भिक्षान दही भिक्षान दही, राधे राधे भिक्षान दही। के छी? कोइ छी? भिक्षान दही। ये के छी अहाँ सब? हाँ आँय? बाबा। आइ बिना जे पूछले जे है हुलहुला के अंगना में किया घुस गेलियै? प्रणाम हाँ? बाबा। आ ओहो साँझ का। ई तऽ हम जोगिन छी और अहाँके जे छै से बहुत बड़ा जे ई तऽ साक्षक लागि रहल यऽ जे नाक डी छै। अहाँ तऽ एकदम जे छै से बहुत भगवंता छी अहाँ। भगवंता छी? हाँ। है? भिक्षान अहाँके की दही। भिक्षान दही। निकलू यहाँ से, निकलू। तऽ भिक्षान दही साँझ कऽ आयल अहाँके भिक्षा मांगे ला। है निकले के छी यहाँ से, निकलू बाहर, निकलू बाहर। ठीक छै, अहाँ हमर बात अहाँ नहि मानै छी। अहाँ सहिए कह रहलियै ने। एक बेर हमर कान खोलि कऽ हमर बात सुनि लिअ। अहाँके मोन होइए तऽ हमरा अहाँ दिअ दान दक्षिणा भिक्षा दिअ, आ नहि मोन होइए तऽ नहि दिअ, लेकिन धुतकारि कऽ अहाँ ये भगा रहल कथी छी। अहाँके बात सुनू? हम कथी सुनू अहाँके बात? सही अहाँ जे छै से बहुत एक नम्बर कंजूस छियै। अरे बा, ई बात केना पता लगलै एकरा आँय जे हम कंजूसी छै? हाय हाय हाय, ई बात अहाँके के कहलक? ये के कहलक ई बात? एकटा आओर अहाँके जे छै से हम भविष्यवाणीसँ हम कहि रहल छी जे दबाइ बेथरे अहाँके घरवाली मरि गेल, लेकिन अहाँ इलाज नहि करेलहुँ। सही में कहि रहले हन, सही में कहि रहले हन। एहिके मतलब जे ही अंतर्यामी पुरुष है, अंतर्यामी महिला है का सब बात हमर बुझे है, जो नहीं है का। आइए ए अहाँके केना पता जे हमर बहू जे दबाइ बेतरे मरि गेलै? आओर हमरा पता यऽ जे कि अहाँके पास बहुत पैसा यऽ, लेकिन पैसा अहाँ घरमे जमीनके नीचामे गाड़ि कऽ रखने छी। अरे बाप, ऐं ई तऽ पूरा डिक्लियर बात सब बतबै छथिन का, पूरा डिक्लियर बात बुझाइ। कोइ कहि तऽ नहि देलकै आ कि अंतर्यामी है सबटा बात बुझै। आओर हमरा क्षमा करू, क्षमा करू सरकार। कल्याण हो। आओर हमर बात सुनू। आओर अहाँ जे छै बियाहके लेल अहाँ तड़पि रहल छी जे फाटलो पुरान अगर एगो हमरा बीबी भऽ जाय तऽ हमर घर खुशहाली हेतै। सरकार सरकार, अहाँ तऽ मन के बात सबटा बात बुझि गेलियै, सबटा बात बुझि गेलियै। कल्याण हो। आब सब अरे बात राज भोगे के समय रहे हमर कि बहू हमर जे बीमारी के कारण मरि गेलै, बुझलियै? आ तहिया से बुझियौ कि बुढ़िया बेकल हमर जे है मन बेकल रहैया। हाँ तऽ सब अखनो एहि उमर में कोनो फाटल पुरान आबि जैतै तऽ ओकरा हम अपन बहू बना लेतियै। और बहुत बात अहाँके बारे में हम जानि रहल छी। अहाँके भविष्य पर अहाँके मस्तक पर लिखल यऽ जानै छी, लेकिन नहि कहू। आब जा रहल छी। जा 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 जा, नहीं नहीं, अखनी नहीं जाओ अहाँ। आब तऽ यहाँ बैठू। कुर्सी का ले, कुर्सी का ले जा। प्रियानु प्रियानु हलिया, बैठू बैठू। हम अहाँके की बैसब? आओर देखियौ, एहि सूत्रसँ जे छै से सब पता हमरा जे छै से चलै छै। देखियौ, एहि सूत्रमे देखियौ कतेक बड़ा अथी छै। ऐसे की होते फायदा? ऐसे की होते फायदा? एहिसँ तऽ फायदे फायदा छै ने। आ एकर दाम जे छै की बताउ, एकर दाम ज्यादा नहि छै, 20,000 छै। गरीब आदमी एते महंगा मोती किया पहनते आय? तऽ अहाँ अहाँके थोड़े हम जे छै से दऽ रहल छी, अहाँके हम बतेलहुँ। अगर अहाँ नहि 20,000 तऽ 10,000, नहि 10,000 तऽ 5,000 देबै, अहाँके ई मोती दऽ देब। आ ई सब जे छै से अहाँ भविष्यवाणी सबटा हे अपने आप हम जानबै। ज्यादा नहि देब एकर मोती के पैसा, बुझली? हमरा तऽ जे बुझियौ कि जे पूरा मन है शादी पर, बुझलियै? ई मोती सोती से ने कुछो नहि फायदा हुए वाला है। शादी करबै? विवाह के लेल कोनो व्यवस्था है तऽ हमरा कहू। लेकिन अहाँके मस्तक पर बहुत जल्दी जे छै से विवाह लिखल यऽ, ओहो यंग कुमारी लड़की से, कुमारी अरे कन्या। बाप, ई कोन बात तू अहाँ बजै छी का? सही ओ बाजि रहल। कुमारी लड़की से हमरा बियाह होतै? हाँ। आय हे भगवान, हे भगवान, ई की बजै छथिन? भगवान करे कि ई बात सच भऽ जाय। सही बाजि रहल छी। आ ओहो अहाँके सामने मे यऽ। आय आय लड़की से हमरा बियाह होतै? हाँ। बाप रे बाप। नहि करबै। आओर बताबै छी ज्यादा नहि वहाँ तऽ जे छै से 10 लाख, 5 लाख, 2 लाख, 1 लाख खर्चा लगै छै, लेकिन ज्यादा नहि, 50,000 रुपैआ अगर खर्चा करबै तऽ एहि लड़कीसँ अहाँके शादी हैत। देखियौ, राधे हम तऽ राधे। शादी के खातिर तऽ यहाँ कहबै तऽ 7 कट्ठा जमीनो लिख देबै, बुझलहुँ? आ 50,000 रुपैआ कोन बात है, चट्टे हम गिन देबै। हाँ। हाँ। तऽ अहाँ चट सना दियौ, पट सना जे छै से शादी काल्हि खुना अहाँके भऽ जेतै। नहीं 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 नहीं, काल्हि नहि हुए दियौ। अरे, हम तऽ चाहै छी कि अखने भऽ जाय विवाह आ आधा घंटा के बाद सुहाग रात मना लिए। तऽ एहिमे देरी कोन बातके? जल्दी अहाँ जे छै से फटाक सन पहिले 50,000 दियौ आ एहिके जे छै से अहाँ दऽ दियौ आ ओहिके सब बाद दऽ देब, अहाँके सब दऽ देब, सब उएह में भऽ जायत, सब उएह में भऽ जायत। तऽ ठीक छै, लाउ। की कहै छी? फटाक सन। बियाह के चलते जे है सब चीज खरीद के पहिले है से घर में रखने छियै। आँय? बुझलियै? माला, चुनरी, सेनुर के डिब्बा, कि लोक एतै बियाह करै ला हमरा से आ चट्टी ओकरा पेढ़ा के सेनुरा देबै। जल्दी करू, हमरा पास समय नहि छै। राधे राधे। रुकू, आब। राधे राधे। आ रहलियै। जते बात तोरा हम सिखेलियौ हन, ओते बात करिहे, लेकिन अखन 50,000के सवाल छै। लेकिन एगो चीज हम तोरा दै छौ, ई हम हाँ। ई रख। आ, अखने बियाह शुभ हेतौ, मुहूर्त है का। आ बियाह के बाद जे छै से जखनी घरमे जइहे, तुरंत ई सुना दिहे। ओ बेहोश होते, तू ओतऽसँ गायब दिहे, हम रहबो बगलमे, ठीक छै? ओ जे छौ, ओ खत्तावला गाछीवला नहि देखली रहौ चनबार, ओही जगह हम नुकायल रहबो, ठीक छै? हाँ। हाँ, समझा दियौ नीक समझा जकाँ दे नीक से। जे हमरा लग से कहियो भगतै नहि, नहि। नहि। बुझलियै? कोनो बेटिया। चीज के दिक्कत नहि रखबै। बेटिया। बुझली? ई ई जे घरवाला छै, घरवाला के अपन जे छै से देवता जे समय से खाना पीना हाँ, दियौ, हाँ, हाँ, आ केनी एक मलसी तेल लऽ दूध कऽ कहबै तऽ दूध बढ़िआँ के सँ- उठान लगा बढ़िआँ देबै। सँ एकरा हॉर्लिक्स टांग कहबै उंग तऽ हॉर्लिक्स के उठान लगा देबै। ठीक छै माय। खाना पीना में कोनो तरह के दिक्कत नहि। तीन टाइम बुझो मुर्गा देबै। तीन टाइम जे है मछली देबै, बुझली? राधे राधे, राधे राधे, राधे राधे। हाँ। रखो, सेनु रखो, सेनु रखो, सेनु रखो। राधे राधे, राधे राधे। तू ही लिया, तू ले लिया, तू ही लिया। राधे राधे। हे भगवान, देर राधे से राधे। सही, लेकिन देला तऽ छप्पर फाड़ि कऽ, छप्पर फाड़ि कऽ देला, ओहो जुआन लड़की से। आइ तक सोचने नहि रही जे हमरा जुआन लड़की से बियाह होत। राधे राधे। बुढ़ारी। राधे राधे। लेकिन अहाँ दऽ देलहुँ। बैस। ताली मारो, ताली मारो, ताली मारो। राधे राधे। हँ पे। राधे राधे। हम तऽ बुझलियै कि अहाँ मजाक करै छी, लेकिन सब बात जे है सच भेट गेलै। सेनु, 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 सेनु। हाँ, बैठ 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 बैठ। राधे राधे, राधे राधे। राधे राधे। राधे राधे, राधे मांग उठाउ राधे। ना, आब हमर अहाँ कनिया भऽ गेलियै। हाँ, आ चलो। राधे राधे। चलो। राधे राधे। जल्दी लाओ, जल्दी लाओ। पैसा लेबै? हाँ, पैसा लाओ, 50,000 रुपया। आ आ रहली हँ। जते बात तोरा हम सिखेलियो हन, चट सना जखनी जैतौ सोहाग राति लेल, तुरंत तू सुंघा दीहे। बेहोश होते, तू फटाक सना घर से निकलि जइहे। सब गहना और लेके, सब पैसा लेके सब हम निकल जेबो तुरंत। तब हमने करोड़पति बनि रहल ओ छै। My. ई लिया, ई लिया, 50,000 रुपया पूरा गिनल गुथल है का। अच्छा। बुझलहुँ? हाँ। आ ई हमर मरलहिया बहू के गहना जेवर है का, ई सबटा यहीं के बेटी पहिरतै। अहो, हाँ, ठीक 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 ठीक। प्योर सोना है, प्योर सोना। हाँ, ठीक ठीक ठीक। 24 कैरेट के बनेने रहियै, हॉल मार्का। ठीक छै, ठीक छै, तऽ आब हम चलै छी। जा, जाओ, कोन तरह के दिक्कत नहीं होत। आब हाँ, अपना धीरे धीरे लऽ कऽ जाउ। अब जा दिया, हमरा धीरे धीरे प्यार के बढ़ावे दिया आ हद राधे से राधे। गुजर जा दिया। राधे राधे। राधे राधे, राधे राधे राधे। राधे। आब मुँह की तकै छी? दुनू आइ चलू बाधे बाधे। चलू ना। आउ, आउ, कया हमर रखल है, सुहाग रात मना लै छै। चल, आउ, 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 आउ। बाप रे, आउ, आउ, आउ। देखियौ, पलंग खालिए है अहीँके चलते, अहीँके चलते पलंग खाली। तू ना। कते दिन के बाद आइ हमर शौक पूरा होत। रखल जी हमर जे है आइ पूरा होत का। ये रेशमी जुल्फे, ये सरबती आँखें, हम तुम्हें देख कर जी रहे हैं सभी, हम तुम्हें देख कर जी रहे हैं सभी। केहन लगै छी हम? बहुत स्मार्ट। रुकू ना। की कहै छी? आइ हम मनु ना। आँखि लिया लिया। सुतो। आउ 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 आउ। आँखि मनु, आँखि मनु। ई की कऽ रहल छी? ई की कऽ रहल छी? लागै छै टॉप भऽ गेलै। भागै छी जल्दी। सुन, जाइ छी ढोरबा काकाके कहबै 5000 रुपैआ देथिन आ हिनकर बेटा पठेतै तऽ हम दऽ देबै पैसा। ढोरबा काका। ओ हो।